नमस्कार, हम स्नेहा झा, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन सिमरिया धाम में छी और सिमरिया धाम के जे दृश्य छै, लाख हजारों के हुजुम में एतऽ कमरथुआ सब छथि जे सब स्नान कऽ कऽ एतऽसँ जल बोझता और अलग अलग शिवालय, यानी कि अलग अलग गाँव में जतऽ जतऽ एतऽसँ दूर तक नजर जाइत अछि, ततऽ ततऽ जे जे शिवालय हेतै, ओतऽ ई जल लऽ कऽ ओतऽ जेता और सब अपना अपना स्थान पर जाकऽ बाबाके, महादेवके जल ढारता। आओर तकर जे हुजूम छै से अपने लोकनि देखे रहल छियै। लगातार एतऽ लोक आबिए रहल छथि। बहुत बहुत दूरोसँ लोक आबै छथि अलग अलग मनोकामना लऽ कऽ। महादेवके कोबला सेहो रहै छनि बहुत गोटेके जे 5 साल जायब, 6 साल जायब, 7 साल जायब, जल चढ़ायब महादेवके। आओर एतेक कठिन परिश्रम, एतेक तपस्या कऽ कऽ ओसभ जल लऽ कऽ ओते ओते दूरके पदयात्रा कऽ कऽ, एहन कठिन यात्रा, जखन कि एहिबेर बरखाके बहुत कमी छै, ताहिके बावजूद लोक भरि भरि दिन चलि कऽ ओहि रौदमे, ओहि बसातमे तखन महादेव लग पहुँचैत छथि आओर महादेवके जल चढ़ाबैत छथि। देख सकै छियै जे कमरथुआ सब एतऽ सब गोटे, चाहे ओ महिला होथि, पुरुष होथि, बच्चा होथि, छोट छोट बच्चा सब सेहो काँवर लऽ कऽ, जल लऽ कऽ महादेव लग जाइत छनि पैरे। आओर ओते ओते किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 किलोमीटर, जे सोचला मात्रसँ हमरा सबके लागत जे बाप रे, एतेक किलोमीटर केना लोक पैदल चलतै, लेकिन महादेवके नाम गोहराबैत ओ किलोमीटर पता नहि केना क्षण भरिमे आओर घंटोमे ओ किलोमीटर चलि कऽ लोक ओतेक किलोमीटर चलि कऽ महादेव लग पहुँचैत अछि आओर हुनका जल चढ़ाबैत छनि। देख सकै छियै जे लोक सब एखनो स्नान कऽ रहल छथि आओर भरि राति चलता अमूमन सब गोटे। देख सकै छियै जे बाबा के जयकारा, बोल बम के जे नारा छै से दैत आओर सब गोटे स्नान कऽ रहल छथि। आओर कैमरा जाइत देरी जे छै से बाबाके जयकारा एकदम गूंजि रहल छनि। आओर जे जे शिवालयमे बाबा हेता, सब प्रतीक्षामे हेता जे एतेक भक्त कखन हम जल लऽ कऽ एतेक दूरसँ ई यात्रा कऽ कऽ हुनका लग पहुँचथिन। आओर एतऽ लगातार जे छै, जखनसँ एतऽ कमरथुआ सब नहाय लए आबैत छथि आओर एतऽ एहि घाटके आसपासमे एसडीआरएफके जे टीम छै से एतऽ मौजूद छथि आओर पूरा सुरक्षाके जे छै तैनात कयल गेल छै, एहि दुआरे कि कोनो अगर एहन घटना होइत छै। हालाँकि ई सब बहुत तैनात छथि, बहुत जे छै से एकदम नजर बनेने छथि जे कोनो एहन दुर्घटना नहि होइ। आओर लगातार ई सब एतऽ छथि जे लोक सबके कोनो दिक्कत एतऽ नहि होइन। आओर लोकके कोनो अगर एते भीड़मे भइए जाइ छै जे एतेक जखन हजारोके हुजूम छै तऽ कोनो घटना भऽ सकै छै, ताहि लए एतऽ ई सब लगातार एतऽ बनल छथि। हम कोशिश करब जे हिनकासँ सेहो बात करी आओर जनबाक कोशिश करी जे कतेक काल आओर चौबीसो घंटा ई सब जे अपन सेवा दऽ रहल छथिन। हमरा सबसँ बेसी ई सब कमरथुआ सबके हुजूमके जे छै से देखैत छथि। की नाम भेलै सर अहाँके? सब इंस्पेक्टर नमो नारायण ओझा। नमो नारायण। तऽ कतेक काल अहाँ सब एतऽ रहै छी आओर चौबीसो घंटाके ड्यूटी छै? चौबीसों घंटा की ड्यूटी है। अच्छा, कतेक मने कतेक लोक एतऽ आबैत हेथिन भरि दिनमे? समझते हैं कि सोमवार को कम से कम लाखों लोग आते हैं। लाखों लोग एतऽ। रविवार को और सोमवार 10 बजे तक। लाखों लोग एतऽ स्नान करऽ लए आबै छथिन, एतऽसँ जल बोझि कऽ जाइ। जी, जल भर के ले जाते हैं यहाँ लोग। कोनो तरहके एहन दिक्कत जे बुझायल? दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं है घाट पर। कोनो दिक्कत नहि छै? नहीं। आओर महिला सब सेहो एतऽ बहुत मात्रा, मतलब बहुत संख्यामे एतऽ महिला सब सेहो आबै छै। जेंट्स दोनों की संख्या बराबर है समझिए और लगातार महिलाओं अहाँ सब की एतऽ ज्यादा, हाँ, महिलाओं की संख्या ज्यादा है। बेसी छै। तऽ अहाँ सब एतऽ लगातार रहै छियै भरि दिन? हाँ, रात देख सकै छी। हम लोग ड्यूटी में लगे रहते हैं। मेरे जवान को टर्निंग बाई टर्निंग ड्यूटी लगाते हैं, सिस्टम सिस्टम बाई सिस्टम। अच्छा, ई मने शिफ्ट छनि जे कनि किछु घंटा कऽ हाँ। ई एखन रातिमे हिनका सबके ड्यूटी छनि? ई नहीं, ये लोग सुबह 3 बजे से लेकर के 10 बजे तक रहेंगे, फिर 10 बजे से लेकर के सुबह 6 बजे तक रहेंगे लोग। अच्छा, फिर 10 बजे दोसर शिफ्ट के लोक आबि जेथिन, ओहो सब भरि राति एतऽ रहत? जी, भर रात रहेंगे लोग। तऽ रातिो के एतऽ लोक सब आबिते रहै छथिन कि मध्य रातिमे? हाँ, मध्य रात्रि में कुछ एक आध घंटा के लिए बंद रहता है, फिर काफ़ी चालू हो जाता है स्नान। बस एक आध घंटा बंद, बाकी भरि दिन चलते रहै? हाँ, भर दिन, भर रात, भर दिन। देख सकै छी अपने सब। आओर सर, अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब लगातार एतऽ अपन ड्यूटी दै छियनि, तैँ सुरक्षित लोक एतऽसँ स्नान कऽ कऽ, जल बोझि कऽ अलग अलग शिवालय पहुँचै छथि। एहि लए अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, बहुत धन्यवाद। देख सकै छी अपने सब, कहिते छी जे लगातार एसडीआरएफ के जे टीम छै से एतऽ बनल छथि। आओर सिर्फ रातिके 1-2 घंटा छोड़ि कऽ एतऽ कमरथुआ सबके एनाइ, स्नान केनाइ से सिमरियाके हमसब जनिते छियै जे जन्मसँ मरण तक अगर मिथिलाके बात करी तऽ सिमरियासँ हमरा सब जुड़ल छी आओर ई मिथिलाके द्वार सेहो कहाइत अछि। आओर एतऽसँ जखन हमरा सब कमरथुआके एतेक हुजुम देखैत छियै तऽ मोन आओर प्रफुल्लित भऽ जाइत अछि। जखन सावनमे एहि तरह कमरथुआ सबके हुजुम रहैत छनि आ एतऽसँ जल बोझिकऽ सब ओहि ओ तपस्या कऽ कऽ एतेक एतेक किलोमीटर चलि कऽ 50 किलोमीटर, 60 किलोमीटर, 40 किलोमीटर आ तकरा बाद महादेव पर जल ढारैत छथि। ई अपना आपमे बहुत पैघ बात छै आओर एहन दृश्य देखऽ लए मोन हमेशा ललाइत रहैत छै। आओर दूरमे बैसल जे हमर सबके जे अभिलाषी सब छथि, जे सब हमर सबके चैनल द्वारा ई सबके दर्शन करैत छथि, ओ सब लगातार एहि चीजके प्रतीक्षामे रहैत छथि जे कखन एहि तरहक वीडियो एतै जे हमसब अपन जगहके, मिथिलाके या सिमरिया धामके एहि तरहक छविके अनुपम दर्शन हुनका सबके होइत होइन। देख सकै छियै जे राजेंद्र पुल अछि सामनेमे आओर ओहिपरसँ ट्रेन जा रहल अछि। आओर ई जे दृश्य छै घाट बनलाके बाद से अनुपम छै, देख कऽ मोन हर्षित भऽ जाइत अछि जे जखन दूर कोनो नेताके दूरदृष्टि एतऽ तक जाइत छनि आओर लोकक सुविधा लए एहि तरहक काज कयल जाइत छै तऽ हमरो सबके लागैत अछि जे मिथिला आगू बढ़ि रहल अछि। हर हर महादेव, हर हर गंगे। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।